चल स्कूल, तू स्कूल नहीं गई जेबी? मम्मी नहीं जेबो आई स्कूल के। कथी ला नहीं जेबी रे, कथी ला? नहीं जेबो आई स्कूल, पेट दुखाय हाँ, छौ। सब तू नाटक करै छी, सब पेट दिना दुखाइ तोरा छै। पेटे दुखाइ दै छौ। पेट दुखाय छौ गे। मारबो ने सठाइए देबो। देखै छी अपना दुरा पर बकरी हो, भूखे पेटे कते बढ़िया बकरी भूखे पेटे रहता। हाँ हाँ आई नहीं जेबो स्कूल। आ भूखे पेटे रहते। आई नहीं जेबो स्कूल, बकरी भूखे चरोबे। पेटे रहते। हाँ, बकरी आई चरोबे मात्र। से सब नहीं है। आई कतौ नहीं पकड़ू। जेबो। जाउ स्कूल छोड़ि आबू गे, जाउ। आई कतौ नहीं जेबो। सब के धिया पुता पढ़ के इंजीनियर डॉक्टर बनले। बकरी चरोबे आई हो। बकलेल अरे। ई छोड़ा आई मास्टर के जाइ छी कहबै, छोड़ा के ठीक कर देला, बड़ बुझे। हेलो हो लेखापाल चुसालाल। की कह ना? हाँ तऽ हिसाब किताब कराय कऽ जते हो सब क्लियर कर, कते आमदनी भेलै सरकार से, कते बजट एलै, सब अथी कर, बुझलह? हाँ। आइ छुट्टी के दिन छै, सब कर भने तऽ काल्हि से फेर पढ़ाइ शुरू भऽ जेतै। नीक से हिसाब किताब कते कथीमे खर्च करऽ पड़तै, कते कथीमे बाँटऽ पड़तै, बजट जे आयल छै, नीक से सबके हिसाब किताब दुरुस्त कर तऽ चूना लगा कऽ करै छियै। अलग अलग कोन महीना में कते आमदनी भेलै, विद्यार्थी से जे कते भी भेलै, ने। खर्चा भेलै, सब अलग करै छियै। नहीं जेबै। की भेलै यौ? प्रणाम सर, प्रणाम। अच्छा, प्रणाम प्रणाम। अब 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 के छ? बैस बैस बैस। बैठ। एहि कात कतऽ आबै छ? ओहि कात रहै। एगो ने। उठ ना रे। मास्टर साहब, की कहब, हमर बच्चा न पढ़े ला गौर नहीं करैत रहै छै। मास्टर साहब, स्कूल आबै ला गौर नहीं करैत। आ कै दिन से नहीं आबै छलै ना। हाँ हाँ। अब हम आनलियै यौ। तऽ आइए तोरा छुट्टी भेल? आइ तऽ शनि छियै। आइ तऽ शनि छै, आइ छुट्टी के दिन छै। आइ तऽ यौ ओहिना स्कूल के बहुते हिसाब और करे के छै, तऽ आइए छुट्टी भेल तोरा? शनि छियै, शनि छै मास्टर साहब। आइ छुट्टी के दिन छै ने। अच्छा ला चलि एलह तऽ नहि कोनो बात। आ ये यहाँ छ विद्यार्थी। ओइ छोड़ा हमरे छी। पढ़े में एते टैलेंट छै ना मास्टर साहब। हाँ। साँझ पढ़त, कहत कि ए फॉर अंडा। अच्छा नहि, तू चुप रह। देख, हमर स्कूल जे छै, हाँ मास्टर साहब, बाप नामी स्कूल छै हमर, बुझलह? एकदम एकदम नामी छै। एहि स्कूल में विद्यार्थी के पढ़े के लागे पहिले टेस्ट पास करऽ पड़ै छै, ना घुरि चूना कऽ लगा बैठे कऽ। तोरा मारबै गुडे ना थोप। ए, ए, हाँ, ओना हाँ, के चलो। धिया पुता के ओना मारतै तऽ स्कूल। सुधरतै सब? स्कूल में चलि आयल छै। अच्छा ठीक आ बी छै। फॉर घंटा पढ़ै छै। अरे आ बड़ नीक चुप ना। पढ़ै छै। आ चुप। अच्छा चुप सीख भए जाओ। लेतै। मास्टर साहब, नीके पढ़ै छै ना? तू ए फॉर चुप अंडा। चुप रह न, हम हे, पुछबै चुप ने। रह ना। ओते मास्टर साहब ला बुधियार लोग ला बाजै छी फट फट। हेड मास्टर छै बात से हम चिन्है छी। हमर सॉरी। धिया पुता नीक से पढ़ै छै तऽ कहबै ना। आब आइ चलि एलै तऽ आब एडमिशन लए लिअ एकर। अच्छा ठीके छै। ए ले ए। ए बगल जा। अगाड़ी जो अगाड़ी। पापा लग। यो। तू एहि कात जा। अच्छा ई अरे, पकड़। नाम लिखता एहिमे। आ बौआ रौ। की नाम बौआ छौ? के नाम की छै कहा? टुक टुक। ओकर नाम छै टुक टुक। जी। अरे तू बज ना, तू नहीं बजै छा। ओकर बाप नहि छेबे केलै ना। नाम छै टुक टुक। हाँ। टुक टुक चौधरी। हाँ। टुक टुक। चलो। या साइड में खड़ा हो ना। नहीं, रह दह रह दह। 10 प्लेन नहीं हाँ। छौ। 10 प्लेन नहीं जाइ। औ चूसा। की? एकर आ सबके नाम गाम लिखा पूछ के। अब पूछे जे सर, पूछे जे की नाम छै बौआ? टुक टुक। टुक टुक। चल। मत रह ना। अयो। 10 पूछन दिया। 10 प्लेन नहीं बाबा छौ। की नाम छौ? रामलाल। रामलाल। कनि टनगर आवाज में बजह, कनि टनगर में। आ माता का की नाम छौ? बताड़ के। माय का की नाम छौ? फुलमतिया। फुलमतिया। सर यौ। हाँ। विद्यार्थी से तऽ पूछि लेलियै, आब हाँ। कनि ओकरा माइयो बाप से पूछि लेबै ना। अरे। ओ पूछऽ पड़तै, कते पानि में छै से अपना- बुझऽ पड़तै ने। अपन विद्यालय इंग्लिश बोर्डिंग छियै। हाँ हाँ। एहिठिना हम कुछ पढ़ेबै की ओकर माय बाप बुझबे नहि करतै। हाँ, सरकारी इंग्लिश छै ने अपना हाँ। सबके। हाँ। हाँ। मास्टर साहब, हम पढ़ल नहीं छी, उठा छाप उठा लगबी। ए चुप, उठा लगबै हम जा। पूछबा पहिले। हाँ पूछै मास्टर छियै। साहब। आ पहिने उठा पूछऽ लगबै। दिअ ना। ए डरे से बजै छौ ना, पहिले पूछो कते पानि में छै चूना लगा कऽ। ठीके कहलियै अहाँ। अच्छा। कए गो धिया पुता यऽ अहाँके? एकरा लगा के 1.5 टा। 1.5 गो ककरा कहै छै यौ सब? मतलब होय वाला हेतै। अच्छा। दोसर। ठीक है, ठीक है। सएह ने। हाँ, मास्टर साहब लेकिन अपने बड़ी बुद्धि। यौ, अहाँ जे छै कोन काम करै छियै? जामी मिस्त्री काम। जामी मिस्त्री काम। महीना में कते आमदनी अहाँके? 15,000 चलि आबै छै नहि। तब सर ठीके रहतै। एबीसीडी पढ़ाबऽ ने। ओ एबीसीडी पढ़ेबै, पहिने आमदनी ने देखबै। हाँ, जे अपना विद्यालय में जे नाम लिखेतै आमदनी की रह दैये ने। सकतै कि नहि, की रह राख सकतै। देखियौ अहाँ तऽ सब चीज ने। हाँ, नहि बुझै छै कनि अथी बिसरि गेल। लिअ लिअ सर। अच्छा अंग्रेजी है जो तोरा पढ़ाल? नहि एको अक्षर नहि। एबीसीडी पढ़ा दा। बुआ रे हाँ ओहि दिना जे पढ़ैत रही से हम पढ़ेबियै कहिया? हाँ कह। ठीक छै? ठीक छै। कह मास्टर साहब। हाँ कहियो ना। एकरा से पूछबा तोरा कहै छै तऽ पढ़ा ना। ये ये हाँ सी डी ए ये के बाद सी एक के बाद बी है जकरा तऽ अपनो नहि जे नीक से पढ़ा दे एक बेर। लिए पढ़ एक बेर पढ़। A C D P Q ए ए हट हट ए केना पढ़ै छै मास्टर साहब? का? ठीक ठीक नहि होइ छै। नहीं जगरा ठीक कहूँ एलै एबीसीडी मे। एकरा नहीं जगरा मतारे से पूछ लै छियै। एकरा ए फोर अल्लू पढ़ाबऽ। हाँ। कहू एहि कात जी कहियो। ए ए फॉर हाँ। अंडा। अच्छा। आ बी फॉर ए रौद केला छके छै कनि साइड लगा ना। बी फॉर भंटा। हाँ आ सी फॉर आलू। ए कोन स्कूल में पढ़? गोबर गणेश छै। किछो नहीं है सर। हाँ की एकर गार्जियन और तऽ कुछो नहि बुझै छै। समस्या भऽ जेतै ने एना के। हेतै ना? जे पढ़ेबै अपना सब स्कूल में हाँ घर में नहि जे सिखबऽ सकतै तऽ समस्या छै ने। हेतै ना? स्कूले भर में तऽ नहि हेतै से सही। तऽ कहऽ पड़तै एकरा सबके। आउ की रामलाल कहला तोहर नाम? हाँ मास्टर साहब। तब तऽ एना जे तू सब तऽ कहै छ नहि छियै पढ़ल एबीसीडी पढ़ै छ तऽ खी जोड़ि दै छ आ ई पढ़ै छ ए फोर आलू अथी और तऽ गड़बड़े कऽ दै छ। मास्टर ए साहब। फॉर अंडा के लिए मास्टर ए साहब। रे चुप ना तते ने बाजै छै ना। हमरा पढ़ल अछि हम कहबै न पर र बड़ पढ़ल होइ छै। मास्टर साहब। हाँ जी बोला। अपना आरके दुनू प्राणी नहि पढ़ल छै तब ने धिया पुता के दै छियै पढ़ै लए जे लोग हेतै कहलखिन हँ बड़का आदमी बनतै बुधियार हेतै मास्टर साहब। ओकरा संगे हमहूँ बैठल रहबै पढ़े ला। से नहि होइ छै। नहि। देखा बौआ हे ई नहि होइ छै। गार्जियन बच्चा के जे पढ़ेबह तऽ बच्चा की पढ़लकै लिखलकै पढ़लकै की ठकै ह तोरा जे स्कूल में पढ़लकै लिखलकै से घर में चेक करबह ओतनू बुझऽ पड़लै ने। अच्छा मास्टर साहब। हाँ कथी कथी देलको कथी सिखैल कहलको से हम सब दिना एकरा साँझ भोर किताब ला कऽ बैठे ला आ सीख पढ़ेबै मास्टर साहब। हाँ ताहि दुआरे पहिले अपना जानबह तब ने धिया पुता के पढ़ोबह। स्कूले के भर में नहि ने होइ छै, घर में पढ़तै तखने टैलेंट हेतै विद्यार्थी। हेतै मास्टर साहब। बुझलह कि नहि? ताहि दुआरे गार्जियनो सबके बुझनुक होइके चाही, कनि आ बुझै वाला होइके चाही धिया पुता की करै छै की पढ़ै छै केना एकरा पढ़ाबऽ पड़तै केना एकरा सब दिन स्कूल जेतै सबमे ध्यान देना चाही आ सरो सफाई में ध्यान देना चाही। हेतै बुझलह? मास्टर साहब। देखै छियै अगर जे छै हाथ में नाखून कते कते छै। मास्टर साहब हैं? चप्पले न छै ने हमर धिया पुता के ने हमरा। नहीं नहीं हमरा विद्यालय में जे अहाँके विद्यार्थी याद जी, तऽ हमरा मास्टर साहब। विद्यालय के जे ड्रेस छै से लगा के आबऽ पड़त। आ सफा होना चाही। साफ सुथरा नाखून जे छै डेली देखतै। हाँ, नाखून कते नौ तक हाँ। कते कते छै। दांत से साफ करऽ पड़तै। हेतै बुझलियै ने सब चीज करा देबै। सर यौ? हाँ हाँ इहो कहि दै छियै एहिठिना से पढ़ला के बाद जे विद्यार्थी जेतै घर पर तऽ घर में रेख देख करऽ देख रेख पड़तै। करऽ पड़तै हाँ, ने। हाँ। हेतै मास्टर। घर में पढ़ोबह तऽ मात्रे हमरा स्कूल में लाबह नहि तऽ नहि सकबह तोहर विद्यार्थी पढ़बी ने रे? पढ़ै लए। हाँ पढ़बै। पढ़तै मास्टर। एको दिन छुट्टी नहीं करऽ दिअ। नहि करऽ। सब दिन अगरा नाश्ता दए कऽ तैयार करा कऽ स्कूल लए लाबि कऽ छोड़ि दिअ। हेतै हेतै। बुझलियै ने? कोनो कोनो बहाना नहि चलता। आइ ई भऽ गेलै तऽ काल्हि माय बीमार भऽ गेलै परसू बाप बीमार भऽ गेलै। हेतै सब दिना पठा देबै। काल्हि दशहरा मेला छियै हाँ। कुछो कहऽ लगै छै। से बहाना एतै तऽ सब दिन एतै नहि तऽ पढ़ाइ नहि बुझैत रहै छै विद्यार्थी सब। हेतै, हेतै। एको दिन छुटि जाइ छै तऽ पढ़ाइ नहि बुझै छै। सब दिन एबी ना? हाँ अबै। रामलाल जी। नहि अबै। देखियौ अहाँ अपना बच्चाके साक्षर करबै ताहिके लेल अहूँके कनिए मेहनत करऽ पड़त। हेतै मास्टर साहब। कहै छै ने जाहि घर में बाप पढ़ल नहि रहल नहि कोनो बात लेकिन माय जे घर में पढ़ल रहै छै ओ घर शिक्षित भऽ जाइ छै। सही आ कहलियै। बाप के केना नहि रहतै पढ़ल? बापो के जरूरी छै पढ़नाइ। बिल्कुल सर। हेतै हाँ। मास्टर साहब हेतै। हेतै रेख देख करबै। नाम तऽ लिख देलियै समयमे पे अथी सब जे छै हमरा सबके स्कूलमे बहुते प्रोग्राम सब होइत रहै छै, सबमे सहभागी करबऽ और पड़तै। छोड़ा डांस सब बड़ी नीक करिए मास्टर साहब। अच्छा नीक बात, ई सब तऽ भऽ गेलै अतिरिक्त क्रियाकलाप सब। अच्छा चलू ठीक छै। आ हे अहाँके कहै छी जी। ए फोर अंडा नहि होइ छै, ए फोर एप्पल होइ छै। एप्पल ककरा कहै छै सर मास्टर साहब? ओ सेब के, सेब के। सेब खाय खाय वाला, खाय वाला। वाला। हाँ। ए खाय वाला के छै। ए। ते बुझि गेली। ए रामलाल सुन, आ तू जे ई हुलिया जे रखने छै, हुलिया से काम नहि चलता, धिया पुता नहि गुदान तऽ तोरो जे छै ड्रेस चेंज करऽ पड़तऽ, सभे सजन जकाँ पेन्हऽ पड़तऽ, बुझलह कि नहि? अपनो पढ़ाइ लिखाइमे कनि ध्यान दह, कनि बुझबह तऽ नीक रहतऽ, तोरे घर परिवारके केना कंट्रोल करबह ताहिमे सहयोग हेतऽ तोरा। अपनो पढ़ह, पढ़ैके कोशिश कर, हेतै मास्टर सीखैके साहब, हे। कोशिश कर, बुझलहक? हेतै। हँ बुझि और गेलियै? पैसा नहीं दिया पड़ते मास्टर साहब, कल छोड़ा दिया पठा देबे। हेतै। तोरा दिया पठा नहि देबै, अपने आबि कऽ अथी कऽ देबै। काल्हि जे छै आबि कऽ पैसा जे छै एडमिशन फी, ओकर ड्रेस के पैसा सब चीज जमा कऽ देबै। हेतै मास्टर साहब। बुझलियै ने? हेतै। सर जे कहलक ताहि बात पर ध्यान देबै। आज छुट्टी जे मास्टर आइ साहब। छुट्टी आइ छै, छुट्टी आइ छै। जाउ। हँ। चल। नमस्कार मास्टर हेतै, साहब। लिअ, नमस्कार। नमस्कार। नमस्कार, चूना लगा कऽ। मास्टर साहब। हँ। महीना में जे छै ने हमरा कहियो काल हँ हँ पैसा नहियो दैत रहै छै हाकिम आरू, हँ तऽ महीना के 2-4 गो तऽ भए जेतै नहि ने कोनो नहि बात? नहि, ई नहि कोनो, सबके समस्या बुझऽ पड़तै, बुझऽ पड़ै छै। हेतै। ना। लिअ तऽ नीक से काल्हि चलि आयब सवेरे। ठीक छै। अच्छा लिअ जाउ। सर। हँ। देखियौ अखनियो अपना आरके क्षेत्रमे बहुत अनपढ़ सब छै, छै ने? नहि बुझै छै। लेकिन- एनाहिते जानकारी दैत आ बुझाबऽ समझाबऽ पड़तै तखने हेतै कुछो। हँ, लेकिन अपनो आर समाजमे हँ गार्जियन और अनपढ़ रहितो लेकिन कोशिश कए रहल छी पढ़बैके लेल से अपन बच्चा। नीक बात, खुशी लगै छै ई हँ, देख कऽ। हँ। हमरो बड्ड नीक लगल। अच्छा। ओ शनिओ रविओ नहि बुझलकै जे आइ छुट्टी दिन छियै, तैयो चलि एलै। कते अंदर से जागृत भेलै ओकरा शिक्षाके लेल, नहि सर? लेकिन दिन नहि बुझलकै तब ओ एलै। एलै, देखियौ बिल्कुल, ये खुशी के बात छै। लिए हिसाब किताब भऽ गेल ने? हँ सर, भऽ गेलै। एके महीनाके रहि गेल छै, ओकरा कए लै छियै। अहाँ जाउ ने, हम कऽ लै छियै फटाफट, फेर अहाँके जाइयोके रहैए कतहु कतहु। नहि तऽ नहि भी तऽ नाश्ता पानी चल कऽ ले, तब कऽ लिहऽ। नहि, हिसाब आइ कऽ लेबै, तकर बाद नाश्ता करै जेबै। अहाँ जाउ। अच्छा तऽ मैडम के कहै छै कनि बना देतै नाश्ता। हेतै। आ हेतै सर। छुट्टियोके दिन काम करै छ ताहि दुआरे। ले नीक से कनि फटाक सीन कऽ ले चूना लगा कऽ। नमस्कार। हम सब महिला चूल्हा चौका बेसी काम करै छियै, भनसे भातमे लागल रहै छियै, कपड़े लत्ता धोइ छियै, लेकिन धियापुताके नहि देखै छियै जे कखन जेतै धियापुता टाइममे पढ़तै लिखतै जे बुद्धिमानी बनतै कहिके। दर्शकबिन, धियापुताके आगाँ बढ़बैके लेल माइए बापके अधिकार छै आओर बढ़ाना चाही। धियापुताके आगाँ बढ़ाउ तब काम धन्धा हेबे करतै बादोमे। नमस्कार। नमस्कार। हमरा आरके तऽ दुनू प्राणी अकलेले बकलेले छियै, उठे छाप कहियो अपना छौड़ाके जे छै से इसकुल आनलियै यऽ, तैँ अपने सबसँ विनम्र अनुरोध करै छी, अपना एकर कमो खा कऽ फटलो नुआ पिन्ह कऽ बाल बच्चाके इसकुल भरना करियौ, इसकुलमे दियौ, ताकि बच्चा पढ़ै लिखै बड़का आदमी बने, अहाँके परिवारके स्वर्ग बनाबै। और लास्टमे एकटा बात हम दर्शक वृन्द कहब, जे माय बाप अपना बच्चाके नहि पढ़ाबै छै ओ माय बाप बच्चाके दुश्मन होइ छै। तैँ बच्चाके इसकुल भरना कराउ, उच्च शिक्षा दियौ, अहाँके जीवन अहाँके बच्चाके जीवन उज्जवल रहतै, सुन्दर रहतै, घर परिवार शिक्षित हेतै, घर स्वर्ग हेतै। धन्यवाद। वाह, दिल खुश भऽ गेली सुनि कऽ। अपने सब नहि पढ़ल छी लेकिन एते बात बुझि गेली से धिया पुताके पढ़ाइ सबसे महत्व ऊपर चीज। रहतै। जी। सबसे महत्व देबै पढ़ाइके, एते बुझि गेली। आ गामोमे बुझाबियौ, सबके बुझेबै तब तऽ भऽ नहि गेलै काम। नहि मास्टर साहब, हम तऽ आइए से शुरू कर देबै। हमर दीदी सब छै ने गाममे, हाँ। अपन धिया पुता के नहि जाइ छै पढ़बै ला इसकुल, कहियो नहि लए कऽ आबै छै, तऽ हम कहबै इसकुल लए कऽ जाउ, धिया पुता के पढ़ेबै तब ओहि संगे अहूँ सब आगाँ बढ़बै। हँ, नहि पढ़ल लिखल आदमी एते बुझि गेलियै तऽ भऽ गेलै। जी। आब बुझि हमहूँ ने गेलियै। बकरी चढ़ेबै, हमही हमहूँ पढ़े के पढ़े पर ध्यान देबै। हँ, देख कते बुझि गेलै, देख। एनाहिते सबके बुझैके जरूरत छै। कि धिया पुता के कोनो काम में नहीं लगा कऽ, कोनो काम में अवरोध नहीं कऽ कऽ पहिले पढ़ै लए पठाबी। पढ़ि लिख लेतै तऽ सब काम हेतै, पढ़ि लिख कऽ ज्ञानी भऽ जेतै तऽ नीक से सब काम हेतै चूना लगा कऽ। अच्छा हेतै मास्टर साहब, चल जी, हेतै हेतै, नमस्कार। लिअ। हाँ, चल ले, जुग जुग जी, हाँ, चल, चल, ले, चल। ले, तऽ नीक से जी, हाँ।